अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3 दिनक गुजरात दौरा पर छथि। 10 जनवरी के पीएम मोदी पहिने सोमनाथ पहुंचला, तकर बाद राजकोट में आयोजित वाइब्रेंट गुजरात क्षेत्रीय सम्मेलन के संबोधित कयलनि। एहि अवसर पर पीएम मोदी कहलनि जे भारत सँ दुनिया भरि के उम्मीद लगातार बढ़ैत जा रहल अछि आ अपन देश आइ दुनिया के सबसँ तेज गति सँ बढ़ैत पैघ अर्थव्यवस्था अछि। राजद सांसद सुधाकर सिंह लालू प्रसाद यादव पर लैंड फॉर जॉब्स घोटाला मामला के खिलाफ अपन बयान जारी कयलनि अछि। ओ कहला जे एहि मामला में ई तेसर चार्जशीट अछि, जतय कोर्ट हर बेर हमरा सबके बरी कऽ दैत अछि। बहुत दिनक बाद पटना पहुंचल बिहार विधानसभा में विपक्षक नेता तेजस्वी यादव रवि दिन बिहार विधानसभा चुनाव परिणाम के लऽ के सत्ता पक्ष पर तीक्ष्ण निशाना साधलनि। ओ कहलनि जे पूरा देश कहि रहल अछि जे हालिया बिहार विधानसभा चुनाव में लोक हारल आ तंत्र जीतल। पटना में बेसी सर्दी आ तापमान गिरबाक कारण बच्चा सभक स्वास्थ्य पर पड़े वाला प्रतिकूल प्रभाव के देखैत जिला मजिस्ट्रेट डॉक्टर थियागराजन एसएम निर्णय लेलनि अछि। ओ कक्षा 5वां तक के स्कूल सब के 13 जनवरी धरि बंद करबाक आदेश देलनि। पटना के बाढ़ में फेर एक बेर पुलिस आ अपराधी सभक बीच मुठभेड़ भेल। मुठभेड़ के दौरान कुख्यात अपराधी प्रभात कुमार के पैर में गोली लागल। घटना के बाद अपराधी के अस्पताल में भर्ती कयल गेल अछि। पुलिस ओकर संगहि ओकर साथी सब के गिरफ्तार कऽ लेलक अछि। बिहार राज्य अल्पसंख्यक विभाग के अध्यक्ष गुलाम रसूल बलियावी बिहारक डीजीपी के चिट्ठी लिख के विपक्ष के निशाना बनेलनि। गुलाम रसूल बलियावी डीजीपी आ मुख्य सचिव के पत्र लिख के राज्य में मॉब लिंचिंग पर नाराजगी जतेलथि। पत्र में ओ बिहार में अल्पसंख्यकक संग भ रहल दुर्व्यवहार आ हिंसा पर चिंता व्यक्त कयलथि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काल्हि गुजरात के सोमनाथ में शौर्य यात्रा के समापन पर एकटा जनसभा के संबोधित करैत औपनिवेशिक मानसिकता पर कड़ा प्रहार केलनि। ओ आरोप लगौलनि कि आजादी के बाद किछु इतिहासकार आ राजनीतिक शक्ति भारत के गौरवशाली अतीत, विशेष रूप सँ सोमनाथ मंदिरक इतिहास के मिटाबे आ ओकरा तोड़ मरोड़ के पेश करे के प्रयास केलनि। पश्चिम बंगाल विधानसभा में विपक्षक नेता शुभेंदु अधिकारी के काफिला पर कथित हमला के संबंध में चर्चा तेज भ रहल अछि। भाजपा पश्चिम बंगाल में सत्तारूढ़ तृणमूल कांग्रेस पर अनेक आरोप लगा रहल अछि। अहिना केंद्रीय गृह मंत्रालय अधिकारी के काफिला पर कथित हमला के संबंध में अधिकारी कार्यालय सं रिपोर्ट मांगने अछि। ई जनतब रवि दिन भाजपा नेता द्वारा देल गेल अछि। केरल में एहि बेर होय वाला विधानसभा चुनाव सँ पहिने राज्य भरि में राजनीतिक पारा गरम भ रहल अछि। राजनीतिक दल अपन तैयारी तेज केलक अछि। एहि बीच रवि दिन केरल गेल केंद्रीय गृह मंत्री अमित शाह सत्ताधारी विजयन सरकार पर कतेको मुद्दा पर कड़ा हमला केलथि। ओ केरल केर आर्थिक विकास, राजनीति आ सुरक्षा सँ जुड़ल अनेक सवाल उठौलनि। भारतक स्टार बल्लेबाज विराट कोहली एकटा और पैघ उपलब्धि अपन नाम कयलनि। ओ इंटरनेशनल क्रिकेट में 28,000 रन के पहाड़ पार करे वाला दुनिया के तेसर खिलाड़ी बनि गेलनि। विराट सँ पहिने पूर्व भारतीय महान बल्लेबाज सचिन तेंदुलकर आ श्रीलंका के कुमार संगकारा ई अद्भुत कारनामा केने छथि। अपने के जनतब दऽ दी जे न्यूजीलैंड के खिलाफ वडोदरा के कोटाम्बी स्टेडियम में खेलल जा रहल मुकाबला में कोहली 25 रन बनाबैत क्रिकेट के इतिहास में ई सुनहरा पन्ना जोड़लनि। ईरान में जबरदस्त विरोध प्रदर्शन पर अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंपक धमकी के बीच इजरायली प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू उम्मीदक बात कयलनि। हुनका विश्वास छनि जे नव सरकार सँ इजरायल के रिश्ता मधुर होयत। ओ ई बात कैबिनेट बैसार में कहलनि। मुंबई बीएमसी चुनावक लेल रवि के बीजेपी शिवसेना महायुति के मैनिफेस्टो जारी कयलक। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आ डिप्टी सीएम एकनाथ शिंदे एकरा जारी कयलनि। एहि मौका पर आरपीआई ए केंद्रीय मंत्री चीफ रामदास अठावले सेहो मौजूद छलाह। घोषणा पत्र में मुंबई के रोहिंग्या बांग्लादेशी मुक्त बनाबे केर वादा कयल गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।